डुग्गू के पानी चढ़े है गाइस। कथी के मतलब। हेलो साथी साहब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम, जय सिया राम। तो welcome to my daily blog. और देख सकै छी दीवा बाहर बैस कऽ कौआ जोरे बतियाई है, देखू कथी कथी करे है से। कुक कुक डर होइ है, आ कुछो नहीं हेतै। कते डर लगे एकरा। आई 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 भाई गेलै, अभी हंसै छलै, आई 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 करे। दऽ दे दऽ दे दऽ दे। कौआ खाय ला मांगे है के जे- रु रुक। धिया पुता से छीन ले दीदी। हाँ हाँ, एना करत कुआर बच्चा लाग रे। कौआ ककरा दिए? ककरा ककरा? कथी कहलकै? कौआ कहलकै। कौआ लै दिए से। ककरा दे बेटा? कलै दिने बाबू, ल दी दिन चला कौआ। कते चिकन चिकन के कौआ। कौआ ए दीदी हल्ला करे। ले ए ले। कते राम्रो लगे कौआ। हां आंटी कते नहीं कते कौआ। ले कौआ ले, हे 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 ले। कौआ एकटा बार खाइ है गाय ल। एकटा खाइ है। गाय ल। माया कर माया, कौआ खाओ, हाँ कौआ खाओ। हाँ दीभा, हाँ माया। कौआ कौआ काऊ काऊ। कौआ कौ जा, म बोल्दिनँ, जा। कौआ माया कर दीदी बा, माया कर, माया कर। हाँ हे एट। ओके साथी सब, तऽ अखन हम सब गोरा घर ही रहै छी तऽ सबके पता हेतै। आओर कुछो करहुके मन नहि करै है, मतलब काम करैके इच्छे नहि होइ अखन। बुझाइ जेना देह लोथ भऽ गेलै, देह एकदम कमजोर भऽ गेलै, तेहन बुझाइए। बस घरेमे रहै छी। हँ, लेकिन दी भाके एकदम एक्स्ट्रा टाइम दऽ रहल छी अखन। आओर सब गोरा मिलकऽ खाना बनबै छी, खाइ छी, घर साफ सुथरा करै छी, घरके जते काज राज होइए सब मिलकऽ करै छी। आओर देख सकै छी ई बिन्दु है। बिन्दु हमरा कहै छलै, दीदी लाउ ने, हम केश सोँटि दै छी, केश केहन अहाँ पागल जकाँ भूत जकाँ कयने छी। तऽ केश सोँटि दै छलै। आओर देख सकै छी अहाँ सब डुगू, डुगूके मोन बहुते खराब है गाइस, की कहू। डुगूके मन खराब है, हकमै छी। डुगूके मन खराब है। टाइम नीचा कर, खुटा तऽ लगा। हँ गाइस, तऽ कहबे कयली कि डुगूके मन खराब है। ओकरा बोखारो लागल छलै, उल्टियो होइ छलै, कमजोरी सेहो होइ छलै आओर खानो नहि खाइ छलै गाइस, की कहू कते दिनसँ। आओर देख सकै छी सुइया पर सुइया पड़ै है, पानी चढ़ै है। अहाँ सब देखने हेबै कि नहि हेबै, कुत्तोके पानी चढ़ै है भेटनरीमे। बेसी कमजोरी भऽ जाइ, जेना आदमीके प्रेशर लो होइए तऽ पानी चढ़ै, तेना कुत्तो सबके, बकरियो सबके, गाइयो सबके, सबके पानी चढ़ै है गाइस। तऽ देख सकै छी डुगूके केहन हालत भऽ गेल है, की कहू। मतलब 4-5 दिनसँ ओकरा पर बहुते दबाइ, बहुते सुइया सब चलै है। भगवान दयासँ जल्दी ठीक भऽ जाइ, हम तऽ सेहे कहै छी। आओर डुगूके जँचाके लेली तऽ देख सकै छी दीभा केहन कुर्सीमे बैस कऽ एकदम आरामसँ खेल रहल अइ गाइज। एतऽ मतलब घरमे बैसल बैसल मन नहि लगै छलै, तऽ हम कहली चल तोरा सबके कोनो कोनो प्रोग्रामके गीत सबमे प्रैक्टिस करा दै छी। तऽ विजय आयल छलै, बिन्दु छलै, रविता छलै, धीरज छलै, तऽ सब गोराके हम धीरे धीरे प्रैक्टिस करबै छलियै ताकि एको 2 घण्टा पास भऽ जाइ। अहाँ सबके तऽ बुझले बात अइ, काम करऽवला आदमीके मतलब घरमे बैसल मन नहि लागै हइ, से अहाँ सब बुझैत होबै। ताहि दुआरे हम कहली एकरा सबके ताले प्रैक्टिस हल्का फुल्का करा दै छियै। ई उठा के ना कथा 1 2 आ तब वैसे घूम। ऊपर हाथ ही ई ऊपर एहिमे कहीं अभी तक मिस्टेक भऽ जाए। इहो मे, इहो मे। ई अपना आर नहि करै छियै ने गे, अथी वाला विद्या में यावले दादी। गाइस, तऽ ओहि दिन मनीषा आयल छलै, तऽ मनसा लेके आयल छलै भुइ कटहर पाइनएप्पल, तऽ हमसब उहे कटै छली। आओर अविनाशके हम जानि बुझि कऽ बिजी करऽके लेल ओकरा कहलियै अहाँ काटू, हमरा नहि अबै हइ काटऽ, ताकि कमसँ कम मतलब ओ भुलायल रहै। ओकरा हमसब केनाहितो हँसा कऽ बजा कऽ अखन भुला रहल छी, तऽ कोशिश करै छी कि ओ सब चीज भुलि जाइ आओर बढ़िआँसँ रहै। खट्टा लागे दीदी। माया को तो नहीं अकेले रहते, वो लोग घटना उठना बड़ होए। हाँ, नहीं निमन होए। नून धऽ के खाइत रहे। वो तो घर लेने हैं। फ्लाइट लेके वो तो फ्लाइट भी गए ना। दीदी। कटहर में कथी होइ छै से? कतऽ से आयल छी अहाँ सब? उम्हर। नहीं नहीं, कत पूछिए आप, कतऽ से? कुछो के ना सर। कथी के बोलल? नहीं खेल। मीट छै अंकल, ओ एक्टिंग केलकै ये, एक्टिंग केलकै ये ओ। देखियौ देखियौ, हमरा हमरा आँखि से हटा। बुढ़वा के देख कऽ हंसा दै छै, कनि आँखि खट्टा छै, नीक छै। तऽ साथी सब देखली राम नारायण सरके खाइला कहली तऽ केहन मुँह बनेलक। तऽ सर जानि बुझि कऽ ओहन मुँह कान बनबैत रहै ताकि हमसब हँसी, हमरा सबके हँसाबऽके लेल ओना करैत रहै सर। आओर देख सकै छी अहाँ सब जे दर्शक सब छलै, हमरा सबके सान्त्वना दिअ लए आयल छलै, भेँट करऽ लए आयल छलै, हुनको सबके हम कहली भुइ कटहर खाइब, ऑफर केलियै, लेकिन नहि खेलकै। आ देख सकै छी हमर मम्मी एतऽ घपाघप खाइके कोशिश कऽ रहल अइ। आओर हम राम नारायण सरके पूछै छी सर खाउ ने, खाउ ने, कियाकि जिसकबै छलै आओर मुँह कान बनबै छली, आओर सब गोरा हँसै छलै हमर मुँह कान बनबिते देखिके। तऽ गाइज, सबके भुइ कटहर देलियै। ताहिके बाद ई रविताके हमर कलाकार हइ, ओकर मम्मियो आयल छलै, तऽ ओकरो देलियै। आओर ताहिके बाद साथी सब देख सकै छी सब गोरा चलि गेलै, साँझ पड़ि गेलै, तऽ हम अपन गाड़ी धोअऽ लगलियै। हमर गाड़ी किनला 2-2.5 महीना भेलै, लेकिन हम अपन गाड़ीके एकदम नया बनाकऽ रखै छी कि काल्हि किनली तेना। हमरा गन्दा गाड़ी कनिको पसन्द नहि हइ गाइस, की कहू गाइस। अपन प्यारा स्कूटर के धन्नो के साफ सुथरा कऽ रहल छी। गन्दा भऽ गेल छलै एहि बीचमे, बहुते अप डाउन एम्हर ओम्हर करऽ पड़लै, ताहि दुआरे साफ सुथरा कऽ रहल छी एखन। दीभा, ए दीभा के खुशी देखियौ, बाइक में घूमऽ पबै है तऽ। हाय कह दे, हाय हाय। ऊ, दीबू। आबै छी ला, बाय। चलू, चौक जा रहल छी साथी सब। एकटा काम है, सिम निकालऽके एकटा नया, ताहि दुआरे भाई जर जा रहल छी। Let's go, चलो। गाइज, 2:30 बजे रातिसँ जगल हुई आ हमरा जगै नहि आ डांस कर। लास्टमे हारि के टीवी खोलि देली। ल रेडी, ल आराम से, आराम से, आराम से। ओके साथी सब, तऽ आइके ब्लॉग हमर एतहि तक छलै। हमरा कनिको नहि मोन होइत रहै किछो करैके, लेकिन अहाँ सबके कमेंट देखै छी, ताहि दुआरे हम अहाँ सबके लेल डेली ब्लॉग बना रहल छी। कहियो काल्हि ब्लॉग अपलोड करबै। यदि कोनो गलती भऽ गेलै तऽ माफ कऽ देब आओर सब दिन साथ रहब। नीक लागल है तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Jai Siya Ram, love you all, bye.